हकीम भैया, हकीम भैया हो। की बात छै रे हमरे आ? कतऽ छ कहू भैया? हैया रे, सुझाइ नहि दै छौ। भैया। हाँ। हमर आबो न। की बात छै रे? आबो। बड़ा सूट बूट मेला बाहर से एलियै की? हाँ भैया, दिल्ली से एलियो हन। तू तऽ कते नीक गामे में सेटलमेंट भऽ गेलऽ। हाँ, की करितहुँ, बाहरमे बे ओम्हर जाउ ओम्हर जाउ, एहिसँ बढ़िआँ आब हम महिषे लऽ लेलहुँ। तेनाहिते भैया हमहूँ गामेमे चाहै छी कोनो रोजगार करू आ एतहि सेटलमेंट भऽ जाउ भैया। हाँ। तऽ कोनो रोजगार बतबऽ ने, हमहूँ गामेमे कोनो रोजगार करब आ एतहि ठीकसँ रहब भैया। हमरा विचार से छै ने, हाँ, तूहो एकटा महिष लऽ ले। हाँ। ओकरे पाल पोस। एहिमे कमाइ तमाइ होइ छै भैया? बुढ़बा को छी रे, एक साल पहिले एगो महिष लेलिए आ देखी ने तीन तीन गो महिष भऽ गेलै हैं। तऽ भैया यहाँ में से हमरा एगो भैंस दऽ दे ने। अरे बे, हमर महिष लेल हेतौ हैं? किया? कते पाइ कमा के आयल छी? 50,000 रुपया लोने छियै भैया। हमर महिष बड़ा महंगा छै बुझली, 1 लाख रुपया में मिलै छै। किया हो, तोहर भैंस सोना तोना हो गई छौ? ही, सोना थोड़ी हो गई छै। तब? हमरा महिषो दूध दै छै आ परुओ दूध दै छै। आरो? ए? महिषो दूध दै छै आ परुओ दूध दै छौ? हाँ। ई केना भेलै हो? ही। हैं? कहूँ परू दूध दै हो? हैं? परू दूध नहि दै छै। केना? महिष के दूहैत काल में हाँ। परू के पिए दै छियै तऽ 3 लीटर दूध होइ छै, आ परू के नहि पिए दै छियै ने तऽ 5 लीटर दूध होइ छै। तऽ परू देलकै ने दूध। हाँ। 2 लीटर। हैं? सही कहलक भैया। मिला जुला के 5 लीटर भऽ गेलै। हाँ। तऽ भैया। हाँ। यहाँ में से हमरा एगो दऽ दे ने। रे बे, ओना केना दऽ दियौ रे, तोरा लग तऽ 85,000 छौ आ हमरा लग में जे छै 1 लाख रुपया ओकर दाम छै, तब केना हेतौ? भैया। हाँ। कनी छोटो भाई पर ध्यान दो ना, कनी कम बेसी कर के दऽ दे ना। अरे बे, केना कम बेसी करियौ? कतौ 1 लाख रुपया तोरा लग में छौ 85,000 रुपया, केना दऽ दियौ हम? आँय चल हटा, 10,000 रुपया कम कऽ देलियौ, 90,000 रुपया लगतौ। केना हेतै भैया? हमरा लग तऽ छै 85,000 रुपया आ तू एते पाइ कहै छह, केना हेतै भैया? हे कनी और कनी कम बेसी कनी करि दह। आब कते कम करियौ रे? हैं चल 20,000 रुपया और छोड़ि देलियौ, 70,000 रुपया लगतौ। भैया हे, 70,000 रुपया हमरा लग छै नहि, हमरा तऽ 85,000 रुपया छै, बुझि गेलहक? हाँ। 50,000 रुपया ताबे तू लऽ ले आ 20,000 रुपया 10-15 दिन में हम तोरा दऽ देबह। दस दस 20,000 रुपया तू 10-15 दिन में दऽ देबही? हाँ दऽ देबह भैया। ठीके कहि रहल छी ना? हाँ हो भैया दऽ देबह। कान पकड़ के कह। कान पकड़ के? हाँ, हमरा नहीं रे, तू अपना कान पकड़ ना। हाँ दऽ देबह भैया। नाक पकड़, नाक पकड़। नाक पकड़। हाँ ठीक। दऽ देबह अपना। ला ला ला, पहला ई वाला भैंस के खोल ले। ई वाला? हाँ। ला भैया। गिनल छौ ने रे? हाँ पूरा छै 50,000 भैया। हाँ जो। रे बे लुच्चा, तू उतर ने रे, भैंस के खोल लेते ही बउआ लो जेते बही। बे खाली लुच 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 करे छै रे, है दही ओकरा खोल के दही ने। अरे जो चलू भैया। आ पर्रू एगो एकर बच्चा पर्रू कहाँ छै? अरे बे जै दिना 20,000 रुपया लऽ के एबही ना, ओहि दिना परू के दऽ देबो, बुझली? ए भैया एना केना हेतै यौ? एना केना हेतौ? हट हट, हम नहि देबो, हट, हम अपने रखब। आँय ठीक छै, दऽ देबै ना आयब तब? हाँ पाइ दऽ देबही ने 20,000 रुपया, तब परू के खोलि के विदा कऽ देबो। ठीक छै भैया, ताबे उएह परू मका दूध खा। ठेक लेलियै। इएह ठमा कहै छै, बुढ़ भखा के धन हुए तऽ कबेला हाथ ठेक ठेक के। आँय?